जय मिथिला, प्रणाम सब गोटे के। तऽ देखियौ ई गाँव वाला ई झुमनी अछि। देखियौ हमरा झुमनी फड़लैया, ई लत्ती अइ पूरा अहाँके। देखियौ इम्हरो लागल छै, हैया तर सबमे छै। देखियौ देखायल झुमनी अहाँ सबके। देखियौ ई गाँवे वाला छियै, ई पहिल फड़ हेतै। देखियौ लागल छै गाँव वाला झुमनी, औरो छै, देखबै छी अहाँ सबके। हे देखियौ, हैया देखलियै झुमनी छै गाँवे वाला अहाँके स्वादिष्ट झुमनी। कनि कनि कऽ शौख दुआरे लगा लै छियै सब चीज हम। एकरे लत्ती छै, एखन फड़तै, शुरुआते छै एखन। ई छलै अहाँके करैलाके लत्ती, लेकिन ओहिमे बीमारी लगा देलकै छोटकी छोटकी कीड़ा। आब ई नहि हेतै। करैला फड़ै छलैया तऽ देखियौ ई करैला भेलैया। ई अहाँके लोबिया कहै छै हमरा सबके लखनऊमे, मतलब बोरा। आओर झुमनी तोड़बै, ई हमर अपन गाछक छियै। लेकिन बरसात अबै छै तऽ नीक सेहो होइ छै आ बीमारी सेहो बड्ड लागि जाइ छै पेड़ पौधामे, तऽ बड्ड खराब भऽ जाइ छै।